नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। अध्यक्ष ओली के कारी झण्डा देखाव खोज्ने 11 गोटे के प्रहरी नियन्त्रण में लेने मुख्य प्रशंसा। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली जनकपुर धाम आयल छथि। जनकपुर धाम के तिरहुतिया गाछी में आयोजित आम सभा तथा पार्टी प्रवेश कार्यक्रम के लेल ओली आइ जनकपुर धाम आयल छथि। हिनका पार्टी नेता तथा कार्यकर्ता जनकपुर धाम में 205 किलो के माला लगाकर स्वागत केने छलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली सहभागी कार्यक्रम में अवरोध कर खोज्ने आरोप में प्रहरी 11 गोटे के नियन्त्रण में सेहो लेने अछि। विमानस्थल अगाडि 11 गोटे के नियन्त्रण में लेल गेल धनुषा के एसपी बसन्त रजौरे जानकारी देने छनि। ओली के कारी झण्डा देखाव खोज्ने सूचना के आधार में हिनका सबके नियन्त्रण में लेल गेल कार्यक्रम में सहभागी नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली समृद्ध नेपाल आ सुखी नेपाली बनाव सपना एमाले नेतृत्व के सरकार मात्रै पूरा कर सकत जिक्र केने छथि। जनकपुर धाम में सोमदिन नेपाल बुद्धिजीवी परिषद के प्रथम मध्य प्रदेश अधिवेशन के संबोधन करैत अध्यक्ष ओली गठबंधन देश के पछाडि लगेल आ नेपाली देखने सपना समृद्ध नेपाल आ सुखी नेपाली एमाले मात्र पूरा कर सकत जिक्र केने छलथि। अध्यक्ष ओली पछिला 14 महीना में गठबंधन देश के बर्बादी के दिस लगेल आरोप लगबैत दोसर 5 वर्ष फेरू गठबंधन के देल गेल त ई देश के लेल नै नीक हायत उल्लेख केने छथि। गठबंधन सबके वोट संकलन क क बहुमत पुर्याब के खेल मात्रै खेल रहल हिनकर आरोप रहल छल। संगे 5 दलीय गठबंधन देश आ जनता के लेल नै भ क तीनू दल के नेता सबके लेल केंद्रित रहल समेत आरोप लगौलथि। H option sad with the bad and bad. They really were that 100% zero thing. Did on my because you validated solely about what when the down did this tied from what lie did it and we're kind of on what the up of the is a show. Think about on what I got to say. Well, I knew the put him in from on by You got out for living. We already got all the way all the fight that it. Well, they got out in the better one, and surely you that you know why we come up early at that pit. Well, that's for that. They gave about that. Then finally, comments right after pulling the words in of all that. They didn't have a take on it. Well, let me write it with all of the and about the no and It combat. No, I did it then. Only one putting saturated wildly. But when we bring up the power, why will they reach out for that about it? Why can't let your valley? Why can't them to tell me? Why can't them twist the bad bonding? When is why call them down about this? Why it's true that I'll go the word. अध्यक्ष ओली आगामी निर्वाचन में एमाले जीत नै सकल त देश बर्बाद हैत जिक्र केने छलथि। नेपाल में थप 189 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 2600 पीसीआर परीक्षण के क्रम में 127 गोटे आ 2359 एंटीजन परीक्षण के क्रम में 52 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 1 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 171 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 2271 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत मानव विकास के अंतिम लक्ष्य सुखी आ खुशी जीवन रहल जिक्र केने छथि। जनकपुर धाम में आइ आयोजित मानव विकास प्रतिवेदन 2021-22 सार्वजनिकीकरण कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत विश्व जगत विकास में फरक मारैत गेलो पर मानव जीवन अस्त व्यस्त होइत गेल में चिंता के विषय रहल जिक्र केलथि। प्रत्येक 8 गोटे में 1 गोटे के मानसिक तनाव रहल तथ्यांक प्रतिवेदन प्रस्ताव उल्लेख करैत ओ मुख्य विकास निर्माण के नाम में प्रकृति विनाश के क्रम बढ़ला से एहि के रोक अपरिहार्य रहल जिक्र केलथि। भौतिक विकास मात्रे विकास नहीं रहल उल्लेख करैत मुख्यमंत्री राउत सामाजिक रूपांतरण आ पर्यावरण संरक्षण सहित के विकास आपके मूल्य लक्ष्य होबऽ पड़त एहि ऊपर जोर देबऽ लेल आग्रह केलथि। मानव विकास प्रतिवेदन ओलियने विषय वस्तु सब सरकार के आगामी नीति निर्माण के सहायक होयत हिनकर कथन छल। मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के उपकुलपति डाक्टर राम केवल शाह के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में नीति आयोग के उपाध्यक्ष डाक्टर भोगेंद्र झा, मधेश कृषि विश्वविद्यालय रजिस्ट्रार डाक्टर भगवान ठाकुर, विभिन्न संघ संस्था के प्रतिनिधि सबके सहभागिता सेहो देखल गेल छल। राष्ट्रिय भूमि आयोग जिल्ला समिति 12 आसन प्रतिनिधि आ प्रदेश सभा निर्वाचन सँ पहिनहि 5000 लाल पूर्जा वितरण कर तयारी केलक अछि। आयोग के जिला समिति भूमिहीन दलित, भूमिहीन सुकुम्बासी आ अव्यवस्थित बसोबासी केने करीब 5000 के तत्काले लाल पूर्जा बाँडऽ जेहन काज कऽ रहल जानकारी देलक अछि। जिला के 16 टा स्थानीय तह मध्ये 7 टा पालिका संग समझौता कऽ कऽ आयोग काज कऽ रहल अछि। तत्काल के लेल जितपुर सिमरा उपमहानगर अंतर्गत पतलहिया, डुमरबाना, चकरी, अमलेखगंज, रामबन लगायत कोहलवी के किछु क्षेत्र में तत्काले पुर्जा बाँडऽ जेहन काज भऽ रहल आयोग के जिला अध्यक्ष छविलाल उप्रेती जानकारी देलथि। जगह के नाप, नक्शा, फील्ड बुक, लाल पुर्जा, राजस्व सब मिलाबऽ काज भऽ रहल हिनकर कहब अछि। हिनकर अनुसार अखन धरि आयोग जितपुर सिमरा उपमहानगर, कोहलवी आ निजगढ़ नगरपालिका के 300 बीघा एलानी प्रति जगह नापी कऽ चुकल अछि। अन्य पालिका में सेहो वडा संकलन के तथ्यांक रुजु करबाक काज भऽ रहल आयोग के जिला अध्यक्ष उप्रेती जानकारी देलथि। गौ संरक्षण मंच नेपाल जनकपुर धाम उपमहानगरपालिका के उपप्रमुख किशोरी शाह अभिव्यक्ति ऊपर आपत्ति जनौलक अछि। शाह जनकपुर धाम के धाम उच्चारण नहि कऽ कऽ पहिचान मिटाबऽ के प्रयास में लागल जिक्र करैत धाम शब्द हटाबऽ उपमहानगर षड्यंत्र कऽ रहल प्रति मंच आपत्ति जनौलक अछि। शुक्रदिन ओ जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय के भवन समुद्घाटन कार्यक्रम में बेर बेर जनकपुर उपमहानगर कहि कऽ संबोधन केने मंच जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। उपप्रमुख साह पहिचान मेटाबऽ अभिव्यक्ति देने कहैत मंच सचेत समेत करौलक अछि। एहि कार्यक्रम में प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल जनकपुर धाम कहि कऽ संबोधन केने में हिनका विज्ञप्ति मार्फत धन्यवाद देने छथि। आब उपरांत सबके जनकपुर धाम कहि कऽ बाजऽ, लिखऽ आ पढ़ऽ मंच के अध्यक्ष जगदीश महासेठ जारी केने प्रेस विज्ञप्ति में अनुरोध सेहो कयल गेल अछि। संगे एहिसँ पहिले जनकपुर धाम उपमहानगरपालिका के मेयर मनोज कुमार साह सेहो जनकपुर उपमहानगर कहि कऽ मात्रे संबोधन केने छलथि। सिरहा में नकली नोट सहित भारतीय युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। बरियारपट्टी गाउँपालिका 1 बडहरिया से नेपाली रुपैया 500 दर के 4 थान नकली नोट सहित भारत घर रहल 19 वर्षक राजू सहनी के रवि के राति प्रहरी नियंत्रण में लेने अछि। बडहरी स्थित 10 गजा में लागल इंद्र पूजा मेला देखा आयल राजू के प्रहरी चौकी कचनारी से खटल प्रहरी टोली चेक जांच के क्रम में हिनका संग में से नकली नोट भेटल संगे हिनका नियंत्रण में लेल गेल जानकारी देलक अछि। तहिना प्रहरी हिनका ओ सवार BR 32 AF 5101 number के मोटरसाइकिल समेत बरामद केलक अछि। तहिना एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल अछि। न्याय खोजैत काठमाडौँ पहुँचल मीटर ब्याज पीड़ित सबके आंदोलन में प्रहरी हस्तक्षेप केलक अछि। मीटर ब्याज के कारण समस्या में पड़ल कहैत न्याय मांग काठमाडौँ पहुँच के प्रदर्शन कर रहल पीड़ित कीर्तिपुर से प्रदर्शन शुरू केने छलथि। ओ सब गोटे रैली सहित माइती घर मंडला में पहुँच के प्रदर्शन करबाक तैयारी केने छलथि, मुदा हिनका सबके कीर्तिपुर में प्रहरी हस्तक्षेप केने संगे प्रदर्शन में सहभागी सबके ऊपर लाठी प्रहार कऽ कऽ प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। प्रदर्शन में सहभागी 50-60 गोटे सबके प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ एहि क्रम में किछु प्रदर्शनकारी घायल सेहो भेल छलनि। प्रदर्शन में सहभागी भेल कुल बहादुर थापा के माथ फूटल संगे मीटर ब्याज पीड़ित सब एहि संबंधी जानकारी देने छलथि। सर्लाही के हरिवन में ट्रक के टक्कर से एक गोटे के घटनास्थले में मृत्यु भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत हरिवन नगरपालिका 10 नया रोड में सोम के भिनसर ट्रक के टक्कर से हरिवन नगरपालिका 9 रहनिहार 50 वर्षक रामचंद्र राय माझी के मृत्यु भेल अछि। मिर्चैया से हेठौड़ा के लेल छूटल ना 8 ख 82 67 नंबर के गहूम लोड भेल ट्रक हिनका टक्कर देला से मृत्यु भेल। इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के प्रहरी निरीक्षक मुकेश तमाकर जानकारी देने छनि। हिनकर अनुसार रायमाझी मॉर्निंग वॉक के लेल आइ भिनसर 4 बजे बाट पर निकलल छलथि। मृतक के लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल मलंगवा पठाओल गेल आ ट्रक चालक के नियंत्रण में लेल गेल प्रहरी निरीक्षक तमाकर जानकारी देने छथि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल अछि। सप्तरी के शंभुनाथ नगरपालिका 5 मोहनपुर में आइ मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत प्रदेश 201002 पर 3993 नंबर के मोटरसाइकिल बाट में रहल कुत्ता के बचाव क्रम में आइ भिनसर 8:30 बजे दिस दुर्घटना भेल छल। दुर्घटना में पड़ि कऽ घायल भेल मोटरसाइकिल पाछा सवार रहल सप्तरी के बोधे बरसाई नगरपालिका 2 के 45 वर्षक अंजना देवी के अस्पताल लऽ गेल संगे डॉक्टर हिनका मृत घोषणा केने छलनि। संगे मोटरसाइकिल चालक तथा अंजना के पति के सकुशल रहल प्रहरी जानकारी देने छथि। नेकपा एमाले के वरिष्ठ उपाध्यक्ष ईश्वर पोखरेल वर्तमान सरकार के कारण देश के सुशासन लज्जाजनक अवस्था में पहुंचल जिक्र केने छथि। सोमदिन काठमांडू के विशाल नगर में पुनः निर्मित पंचकुमारी धर्मशाला के उद्घाटन करैत पोखरेल संसद संसद न्यायालय आ सरकार के अवस्था देखल जाय त लाज मानऽ पर अवस्था आयल जिक्र केलथि। ओ राजनीतिक दल सब सेहो विकृति पैदा भेला से खबरदारी कराबऽ समय आबि चुकल जानकारी देने छलथि। देश के सही दिशा में ल जाय अखन के प्रणाली के मजबूत बनाबऽ पड़त हिनकर कहब छल। ओ दलीय प्रणाली के कमजोर बनाबऽ काज किनको करऽ नहि देब टिप्पणी केलथि। अहिना बागमती प्रदेश सांसद नारायण सिलवाल मापदण्ड के पूर्व जानकारी नहीं रह कऽ काठमाडौँ महानगर आतंक मचा रहल संगे संरचना तोड़ऽ के काज कर रहल जिक्र केलथि। ओ एक गोटे व्यक्ति सेहो अन्याय में नहीं पड़े तेहन महानगर के अपन काज आगा बढ़ाबऽ लेल धारणा रखने छलथि। काम गरेर आतंक सिर्जना ढङ्गले किसिमको सिर्जना गरेर शक्ति प्रयोग गरेर एकजना व्यक्ति पनि अन्यायमा नपरोस् भन्ने कुरामा चाहिँ सचेत हुनुपर्छ। त्यस्तो बेलामा चाहिँ त्यहाँ मान्छेहरू नराम्रोसँग अन्यायमा परेर खतरनाक स्थिति सिर्जना हुँदछ। मान्छे आत्महत्या गर्ने तर बेला बेला उसलाई सचेत गराउने र कारवाही गरेर त हुँदैन। महिना 10 मानवीय यकिन भएर जित्नुपर्छ। ओ आतंक के रूप में नहीं भऽ कऽ सचेतना फैलाबऽ जेहन सार्वजनिक संपत्ति सबके संरचना करऽ लेल जिक्र केलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोमदिन सोन के दाम घटल संगे चांदी के दाम स्थिर रहल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार सोमदिन सोन के दाम प्रति तोला 300 रुपैया सँ घटल अछि। सोमदिन छापाबार सोन के दाम प्रति तोला 93,600 आ तेजाबी सोन के दाम 93,100 रुपैया निर्धारण कयल गेल अछि। रविदिन छापाबार सोन के दाम 93,900 आ तेजाबी सोन के दाम 93,400 रुपैया में खरीद बिक्री भेल छल। सोन के दाम घटलो पर चांदी के दाम स्थिर रहल अछि। सोमदिन चांदी प्रति तोला 1,150 रुपैया कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में आप खेलकूद संबंधी समाचार। पाकिस्तान के 23 रन से पराजित करैत एशिया कप क्रिकेट 2022 के उपाधि श्रीलंका जीतल अछि। श्रीलंका छठम बेर एशिया कप के उपाधि सेहो जीतल अछि। श्रीलंका एहिसँ पहिने सन् 2014 में प्रतियोगिता के उपाधि जीतल छल। श्रीलंका देने 171 रन के लक्ष्य पछ्यबैत पाकिस्तान निर्धारित 20 ओभर में 147 रन में मात्रै समेटल छल। पाकिस्तान के ओपनर मोहम्मद रिजवान 55 रन बनौलथि। इफ्तिखर अहमेद 32 रन बनौलनि। तहिना श्रीलंका के प्रमोद मधुसन सर्वाधिक 4 विकेट लेने छलथि। एहिसँ पहिने दुबई अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैदान में टॉस हारि कऽ बैटिंग में आयल श्रीलंका निर्धारित 20 ओवर में 6 विकेट के क्षति में 170 रन के योगफल खड़ा केने छल। श्रीलंका के लेल भानुक राजपाक्से सर्वाधिक अभिजीत 71 रन बनल। तहिना बिन्दुर हसरंगा 36 रन जोड़लनि तऽ धनंजय डी सिल्वा 28 रन जोड़ने छलथि। तहिना चमिका करुणरत्ने 14 रन अभिजीत रखलनि तऽ पाकिस्तान के हैरिस रॉफ सर्वाधिक 3 विकेट लेने छलथि। एहि बाहेक नसीम शाख, इफ्तिखर अहमेद आ सदाफ खान समान 1-1 विकेट लेने छलथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।